मैया सीता लागे भवानी, मैया गे सीताला भवानी, या जगा के कल्याणी सीताला भवानी, हमारो पार लगाई है नगे सीता लागे माई, सीता लागे माई, सीता लागे माई, जग के कल्याणी पार लगाई है नगे सीता लागे माइया, सीता लागे माइया, ये जग के कल्याणी सीताला भवानी पार लगाई है नगे जग के माइया। बाबा। हाँ। एगो दुखिया आबि के बैसल है बड़ी काल से, देखियो। दुखिया? हाँ। ओ अहीं सबके तऽ इंतजार में बाबा एतऽ पर कुटिया लगा कऽ बैसल छथुन। बाबा हम बहुत दुख के मारल छी बाबा, बहुत जगह भूल भटकल के बाद हम अहाँ के शरण में लिए बाबा, हमरे अहाँ सहायता करू। की की अहाँ हमरा भेल सहायता से? कऽ सकै छी? निराश नहि हो। की भेल? जे कथी दिक्कत अहाँके है? दिक्कत होतै सबटा पूरा हम करबै, इएह दुआरे तऽ आसन लगा कऽ बैसल छै। की चला? हाँ बाबा। आँय? हाँ। बाबा। बताओ बताओ की दिक्कत है अहाँके? अहाँके नाम तऽ दसकोसी में चलै छै, पूरा गांव में पूरा चौहद्दी में अहाँके नाम शोर छै, तऽ हम सोचलक कि किया नहि बाबा के साथ पास जाओ। हमर एकटा सहेली छलखिन, ओ कहलखिन जे बाबा लग जाओ, अहाँके सब समस्या के समाधान हो जाए, तऽ हम अयलहुँ बाबा। मुदा हम अहाँके दरबार से खाली हाथ लौटऽ नहि चाहै छी बाबा। एकदम नहि लौट सकै छै, कियाकि हाथ में हमरा जस है, जेकरा एक बार छू दै छियै बुझियौ ओकर कल्याण भऽ जाए। कल्याण भऽ जाए बाबा। के चला? हाँ बाबा। ओहिना हमर कुटिया जे है एक जगह नहीं रहे छै, हर इलाका में हफ्ते हफ्ते चेंज होइए हमर कुटिया सब। हाँ। अब एक हफ्ता एतऽ डेरा डाललियै, एक हफ्ता के बाद दोसर गांव में डेरा डालबै। हर इलाका के लोग के हम कल्याण करै छियै। हाँ सही बात तऽ ई बोलै छै मौका बाबा। तोरा बार बार नहीं भेटतौ, जे दिक्कत हो खोल के बता, ओहि समस्या के देखल जेतै। हाँ बताओ बताओ। बाबा हमरा तऽ सबसे बड़का समस्या यऽ, आ नहीं जाने हमरा कहियो ठीक हैत कि नहीं। बाजू। अरे कोन समस्या? बाजू की दिक्कत है? बाबा हमरा शादी के 5 साल भऽ गेल। हाँ। मुदा एको गो धिया पुता नहीं होइए। हमर साउस हमर ननद दियादनी सब ताना मारैया बाबा। ओतबे नहीं, जते टोला पड़ोसा के लोग सब हमरा बाजिन बाजिन कहैया बाबा। हम बहुत विश्वास आ श्रद्धा के साथ हम अहाँ के पास एलहुँ बाबा। देख लियो बाबा, देख लियो, ई छोटा मोटा बात वएह बता बात रहल है। भेलै जे बात के डर रहे। खास कऽ कऽ तऽ जाहि महिला के, जाहि नारी के पुत्र नहि होइ छै, ओकरे हम कल्याण करै छियै आ ओकरा पुत्र भऽ जाइ छै। खास कऽ कऽ वएह दुआरे हम कुटिया लगबै छियै। की चला? हाँ बाबा। अखन तक कतेको नारी के कल्याण कऽ देलियै हन। हाँ बाबा, अहाँके नाम कहलहुँ ने कि हम बहुत सुनलियै, ताहि दुआरे हम एलहुँ बाबा। हाँ। कल्याण कऽ दियौ, कल्याण कऽ दियौ। चल भजन उठा, भजन उठा। आ मैया गे सीताला भवानी, गे सीताला भवानी, जग के कल्याणी पार लगाई है न गे सीताला गे भाई, सीताला भवानी, गे सीताला भवानी, जग के कल्याणी पार लगाई है न गे मैया गे सीताला। भ्रूम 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 फट, भ्रूम भ्राम फट, भ्रूम भ्राम फट, भ्रूम भ्राम फट। ऐ हाथ ला, हाथ ला, हाथ ला, ई हाथ ला। देख लियो बाबा ठीक से, गौर से देखियो। लिखल हो। लिखल है। लिखल हो पुत्र तोरा किस्मत में। सच में बाबा? हाँ, लेकिन लेट सेट हेतौ। लेट से? बाबा लेट सेट। बाबा हम्म ई की बाजि रहल छी? सही बात बाजि रहल छै चेला। कहियो ने जल्दी भऽ जेतै, जल्दिए। ओ अरे हम तऽ बिसरि गेल छलियै। हँ, जल्दिए कहियो भऽ जेतै। अहाँ तऽ झूठो के अहाँ लफड़ा फँसबै छी। ठीके कहै छै बाबा, ठीके कहै छै। बोलियो बोलियो। बाबा। हाँ। लेकिन आब तऽ 5 साल भऽ गेलै, आब कतेक लेट होतै? ठीक से देखियौ लेट बाबा। से तऽ लिखल छलो तोरा हाथ में। देख लियौ, देख लियौ। लेकिन घुमा हम दियौ। चाहबौ तऽ सबेर सकाल तोरा पुत्र के प्राप्ति भऽ सकै छै। की कहै छी बाबा? हाँ। बाबा, एहि लेल हमरा जे दिअ पड़तै सब हम अहाँके देब, मुदा हमरा एक बार एको पुत्र के सुख लिखा दू बाबा। एगो कम से कम हमरा पुत्र भऽ जेतै। इएह हेबाक चाही। हाँ बाबा। अहाँ हमरा खुश करबै तऽ अहूँके हम खुश कऽ देब। हाँ। सही बात बोलैया बाबा। बस हमरा आँचल खोलि दियौ अहाँ। बाजू बाजू बाजू, अहाँके यदि पुत्र हम दऽ देब तऽ की सब दानमे के देबै? बाबा, पुत्र से बढ़िकऽ तऽ कुछो नहि छै। अगर अहाँ पुत्र के सुख देबै तऽ अहाँ के हम मुँह मांगा इनाम देब। मुँह मांगा? हाँ, अहाँ जे कहबै हम से अहाँके दऽ देबै। चेला। हाँ बाबा। बुझाइ हो किस्मत टांग उठा देलकौ। ठीक है बाबा। कहै छथुन कि मुँह मांगा जे अहाँके इनाम हम देब। ठीके। बाबा। पार्टी बुझाइ पूरा तमगर है। हाँ बाबा, देखियौ देखियौ देखियौ। ठीके कहै छै बाबा। क्या चलिया? हाँ। पूरा मोहल्ला में कहि देन छी ना? हाँ हाँ। आँय? पूरे मोहल्ला में कहि देन ढोरो छियै। बाबा जे है तुरंत बच्चा दऽ दै है। हाँ। बाबा, ई ढन्नी बुते की हेतै? कहने छियै बाबा की। चुप रह, चुप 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 रह, सुन रहले, सुन रहले हन। अच्छा अच्छा। हाँ। अहाँ शंका नहि करू बाबा, हम ठीके कहै छी। बस एक बार हमरा बाजे कलंक से मुक्त कर दियौ बाबा। पुत्र के यदि प्राप्ति तू चाहै छै, ऐसे पहिले हम जे दान में मांगि रहल छियौ से पहिले उ राख, तखने हम जे है पुत्र दऽ सकै छियौ, ओना नहि भेटतौ। बाबा, लेकिन ई तऽ भऽ जाय के बाद ही नहीं नहीं। नहीं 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 नहीं। तब कहाँ अटैक करते? ढोरबा बाबा नंग उ नहि छै। पहिले दो बाबा, उसके तहन बाद तऽ अखन कुछ पहिले दान करू, तकर बाद अहाँके फल मिलत। अहाँ नहि बुझै छियै हमर बाबा, हम जे बाबा छियै ओ बहुत बड़ा तांत्रिक छियै आ हमर देवता पितर जब तक जे दान दक्षिणा नहि लै छै कोनो काजे नहि करै। सही बात। के? हाँ बाबा। 56 गो देवता है, 56 देवता के टेबुल पर बाँटि कऽ दिए पड़ै है। जे यहाँ दान दक्षिणा देबै ओहिमे से टुकड़ा टुकड़ा कऽ कऽ 56 जे टेबुल पर दिए पड़तै, तब जाकऽ ओ खुश हेथिन आ तब जाकऽ ओतऽ से जे है बच्चा के प्राप्ति करतै। हाँ। बाबा, लेकिन हम तऽ अभी कुछ नहीं लेके आयल छी। कुछ नहीं लऽ कऽ आयल छी? नहीं, हम तऽ अहाँके नाम सुन लिअ और जैसे हम नाम सुन लिअ वैसे हम चले एलियै। सब कुछ अरे लऽ कऽ आयल कहाँ छी। ने अहाँ की ने लऽ के एलियै? सही कहै छी बाबा, हम एको गो रुपया पैसा नहि। अरे सब किछु अहाँ लऽ के आयल छियै। मंगलसूत्र अहाँके गले में है। हाँ। अहाँके सोनाक मंगलसूत्र यऽ। मंगलसूत्र भेलै, हाथ में कंगना देख लियौ। हाँ। देखियौ रोल सोना के गोल के, रोल गोल के कंगना आँय। नहीं यौ बाबा, सोना के छियै। वएह वएह वएह। हाँ। चुप ढन्नी। ई सब किया रखने छी अहाँ? वएह सब निकालि के हमरा दऽ दू ना। आँय? ठीक छै बाबा। एहि खातिर अहाँ घर घुमि कऽ जायब, देखियौ तपस्या भंग भऽ जेतै। अरे सोना चांदी दान करे रे तो लाला नामा। सोना चांदी दान करे हे तौ लाला नामा, हे तौ लालन मागे, हे तौ लाला नामा, हे तौ लालन मागे, हे तौ लाला नामा। सोना चांदी दान करे हे तौ लाला नामा, सोना चांदी दान करे हे तौ लाला नामा। हाली हाली दान करे हे तो लाला नामा। अगे हे तौ लालन मा तोरा, हे तौ लाला नामा। सोना चांदी दान कर हो तौ लाला नामा, सोना चांदी दान कर हे तौ लाला नामा। सोना चांदी दान करे हे तो लाला नामा, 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 सोना चांदी दान करे हे तो लाला नामा। चेला। हाँ गुरु। मंगलसूत्र कम से कम जे है 70-80 लाख से कम के नहीं है। हाँ बाबा, मौका छै बढ़िया, बुझलियै ने? रख जल्दी, ओरिया के रख। ठीक है बाबा। देवी। बढ़िया से रखू ने। हाँ बाबा। अरे सब कुछ तो देलिए, लेकिन हाथ के कंगना किया छुपा लेलिए? वह दू ना। कोई बात नहीं बाबा। अहाँ खाली सोना वाला सोना वाला सोना अहाँ वाला जे कहबै से हम देबै हमरा पुत्र से बढ़ि कऽ कुछो नहि छै देखियौ दियौ दियौ अपना सब तऽ पूरा करोड़पति भऽ गेलियै आइए अब तऽ घर से भी भागि के जे तब बैठ के की करै छी अहाँ आँय बाबा लग हम आयल छियै तनी हम से लिए हे तौ लाला नवा के हे तौ लाला नवा सोना चांदी दान कर हे तौ लाला नवा सोना चांदी दान कर हे तौ लाला नवा आइए कोन काम से एलियै अहाँ अहाँ बाबा के पहिले प्रणाम करू ने हिनकर नाम तो दस कोसी में चलै छनि और हिनका जे दरबार में अबै छै भ्रूम खाली हाथ नहि जाइ छै भ्राम फट ताहि दुआरे कहै छै अहाँ बाबा के प्रणाम करू ने हम बाबा के कैला प्रणाम करे ओनाहिते गाँव घर में देखै छियै बाबा सबके ठेक के चलि अबै है बुझलियै कि नहि बुझलियै ए ए के है मर्दाबा ई के है मर्दाबा बाबा हम एतऽ से जे मारबै मंत्र सीधे एकरा भस्म कऽ देबै सीधे भस्म कऽ देबै हम मर्दाबा के है बाबा ई ई हमर घर वाला छथिन घर वाला छथिन हाँ बाबा सुआइत नहि तोरा धिया पुता होइ हौ आय ई कोन जे है करेक माथा वाला के उठा के लऽ एला हन आय एना के बाजि रहल छियै बाबा एकरा हमरा किस्मत में बहुत मानै तऽ छथिन। पुत्र नहि लिखल हो उ तऽ कह जे बाबा के पास में एला हन तें दुआरे जे बाबा तोरा पर दया कऽ देलकौ लेकिन एकरा से पुत्र हुए वाला हौ आय ई तऽ अपने में छिनुआ हौ कोई बाबा के चक्कर में नु तू नहीं फंस बुझलही कि नहीं तोरा काम धंधा हो कि नहीं घर पर आ तो बैठ के जे चलि एली तू हैं बाबा सब एनाहिते गांव घर में ठकै है आ केकरा देख है जेवर जे माल पाइया लऽ के भागि जाए बुझलही कि नहीं बेच देख ले ली है देख ली सबटा देख ली दोकान की दौरी सब बाजि सबमे। रहलौ हन तोर पति बुझलही की कहै छियै अहाँ कि हम सहिए कहै छौ बाबा ठकै तऽ छथिन ठकेने है अरे बाबा कहूँ बच्चा देलकै अरे भगवान अभी नवरात्रि के दिन जे चले है तऽ माँ दुर्गा के नाम लियौ सातु बहिनिया के चला, अहाँके उठ खड़ा। मनोकामना पूरा हो जायत उठ के खड़ा हो यौ बाबा दऽ दियौ जते जेवर है से दऽ दियौ हमरा कनिया के दऽ ए, दियौ पगला अहाँ गेला केला तू ठकै छै आँय पगला गेला तू है हम पगला गेली गाँव घर में आबै छै जे नारी नहि बुझतै जे अहाँ ठकि लेबै कथी बुझा अहाँके ज्यादा लब लब नहीं बात नहीं तो सीधे ठोठी पकड़ के और टाट को एक आध फेंक देबो हम ओना हम नहि छै महाकाल के भक्त न सुबह होने देंगे न शाम होने देंगे मर के बाबा ये हम अपना जान के बदलाम नहीं होने देंगे हैं? दऽ दियौ जते हमर जेवर जे हमरा कनिया के जे ठकलियै कहाँ से? अहाँ तू लए के दियौ। चलिहन। बुझलियै आँय? ठक बाबा बनै छै यौ गाँव घर में नहि तऽ घूमै छियै यौ बाबा तू हमरा ठक नहि बनाओ हमरा बुझि पड़े कि हमर पति ने साइड से देख लेलखिन हम दैते अहाँके ताहि दुआरे जानै छथिन कि तब देख लेलखिन तऽ तोरा एहिके मतलब पुत्र नहि चाही नहि बाबा हमरा तऽ चाही ये लेबऽ दिअ ने लऽ लेलकै तऽ की भऽ गेलै अहाँके बुझा लेबे दे अहाँके जोरे पर है खमा पर है अहाँके आँय? अरे मर्दावा काम कऽ के लाबे अहाँके की बुझाय है बाबा के दान कऽ दियै पता यऽ एनाहिते होय अपना मिथिला में ओहि समय सन जेवर तऽ कते नहि बना लेबै लेकिन चलाउ चलाउ ने बनियौ जल्दी अगर पुत्र भऽ गेल तऽ देखबै जे ओहि समय नहि कते ने- पुत्र होत अहाँ जे कहै छियै जे से रहिते तऽ सब जे है से ए बुझलियै कि- बाबा अखरा अखाड़ा हमरा जे से तोरा टक्कर ले होतौ तब ने बाप बाप कहतौ आय आ एकरा माय माय कहतै तू नहि चाहै छह कि हमरा घर में पुत्र अरे हुए दै वाला जे होय है से गांव घर के बाबा नहीं होय है देवो के दे महादेव है वह जे दै है अहाँ देख बाबा हमरा कनिया के अहाँ जबरदस्ती जे अहाँ अथी कर लै छी हाय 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 ए मुंडा ए अच्छा मुंडा अरे दान कैल नहीं लऽ जाइ है भल नहीं होत रे सब मामला गड़बड़ा बैठो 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 बाबा बैठो सब मामला गड़बड़ा गेलै आय हे ढली तू की गांव में प्रचार केने छली हैं हमे प्रचार कलिए कि जे ढोरबा बाबा दै छै ने ओ ओकरा बच्चा होइ छै बुझलियै हम यही प्रचार कलिए पूरे गाँव में ए बौख जका कुछ से कुछ बाजि देने भी आसन लगेलियै जे लोक सब एतै आ ठके के कोशिश करबै आय आ एकटा एहनो आयल से झड़ा झाँटी कऽ कऽ जे है देलक जेवर उठा कऽ लऽ गेलै करबै आँय रुपैआ होइतै सोना होइतै सीधे फ्लैट धऽ कऽ हम जे है हुलुलु निकलि जैतियै सब करल धरल चौपट हो गेल।